हेलो यूट्यूब फैमिली, त की हाल चाल। कुशवाहा ब्लॉग यूट्यूब चैनल के एगो और ब्लॉग में अहाँ सबके स्वागत है। और आइ हम सब जा रहल छी भोज खाय ला, बगल के गाम में भोज से बियाहक। तो चलू हम सबके देखबै छी गाम के भोज के नजारा और ओतऽ देखबै छी भोज में की सब छै खाना बनल। तो बनल रहू ब्लॉग में, तब तक के लेल हमरा चैनल के सब्सक्राइब कऽ देबै और ब्लॉग के ज़्यादा से ज़्यादा शेयर कऽ देबै। तऽ अखन हमसब भोज खाय लए निकलि गेल छी और पहुँचैवला छी इमली गाछ लग, खजौली कन्हौली बेरबन्ना मेन रोड छै। तऽ अखन हम एहि रोडमे हमसब छी और जा रहल छी, भोज छै इनरवामे। तऽ चलू चलै छी। अभी खजौली बाजार औतै, ओहिके बाद पेट्रोल पंप, पेट्रोल पंपके बाद छियै। तऽ अखन हमसब इमली गाछ लग पहुँच गेलियै। देखियौ इमली गाछ, और ई एतऽ के फेमस जगह छै। ककरो भी एहि जगह के नाम कहबै तऽ तुरन्त बता देत। तऽ अभी हमसब पहुँच गेल छी खजौली लचका के पास। ई एतऽ के बाद मार्केट शुरू भऽ जाइ छै और ई छै हमरा सबके खजौली बाजार। और ई छै स्मारक। ई छलै संतू महतो स्मारक। और आब जा रहल छी रेलवे गुमकी के पास और एहिके बाद हमसब गुमकी पार करब और जायब इनरवा के लेल। और बाकी के मार्केट ओहि तरफ छै और पुलिस थाना भी उम्हरे छै। और ई छै रेलवे गुमकी। और एतऽ पास में बगल में एगो नया मॉल खुलले है, गैलेक्सी मार्ट, तो उ मॉल छियै एते। ई छियै गैलेक्सी मार्ट मॉल। और अभी हम सब रेलवे गुमती पार कऽ रहल छी। एहि बाटे धीरे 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 चलाओ, नहीं तो गिरब धबाक से। और अखन हम सब पहुँच गेल छी मनियरवा, जतऽ जग लागल छलै ओहि जगह पर। ई देखियौ एहि खेत सबमे छलै जग के आयोजन भेल। देखियौ ई छै जग स्थल, जे आइ से 1.5 महीना पहिले एतऽ जग लागल छलैया। ओ छै जग स्थल, दिखा रहल यऽ अहाँ सबके। सामने छियै जग स्थल और ई छियै मंदिर। अभी हम सब मनियरवा में पहुँच गेल छी। अभी हम सब पहुँचे वाला छी पेट्रोल पंप के पास और बगले में एतऽ छै हीरो के एजेंसी, सिद्धि विनायक एजेंसी। ई देख रहल छियै सामने में ई एजेंसी छै। और ओहि साइड छै पेट्रोल पंप। और ई छै कलुआही मूर्ख मार्ग। खजौली से कलुआही के लेल ई मेन रोड छै, 2 लाइन। कुछ देर के बाद हम सब पहुंच जाब जगह पर। अरे देखियो सामने में गुलमोहर के पेड़ कते मस्त फूल खिलल छै अखन। अहिया हेतै कनिया गाड़ी। गुस्सा होय। धीरे धीरे धीरे। अभी जाहिठाम भोज छै ओहि जगह हमसब पहुँच गेल छी और ई छै मेन गेट। और अहिया भोज छै, अखन पंच सब नहि आयल छै, ओहि लऽ कऽ भीड़ नहि छै एतऽ। बादमे धीरे धीरे भीड़ लागि जेतै। और ई देखियो छत पर बैठक देल जा रहल छै, ओहिया बैठार हेतै तऽ कनी देर के बाद बैठार हेतै। ई देखियो आदमी सब चलि आयल छै, आब कुछ देर में बैठार हेतै। हमहूँ सब आब छत पर चलि एली, छत पर बैठार भेलैया तऽ हैया बैठल छी। आब कुछ देर में पात पड़तै। देखियो पात चलि एलै, एहिके बाद पानी देल जाइ छै, तब चावल पड़तै, ओहिके बाद सब कुछ देल जेतै, ताहिके बाद घी पड़त अंतमे, ओहिके बाद भोज प्रारम्भ भऽ जेतै। एगो चीज अहाँ सबके गाँवमे अखनियो मिलत कि जमीन पर बैठ कऽ खियाओल जाइ छै। बाकी मार्केटमे अहाँ सबके टेबल कुर्सी मिलत, लेकिन गाममे अखनियो पलथी मारि कऽ खायल जाइ छै। देखियौ सब कुछ पड़ि गेल छै, पूरा चीज देखियौ, पापड़ चिप्स दालि भात सब भऽ गेल छै। घी पड़तै आओर खाना स्टार्ट भऽ जेतै। देखियौ घी भऽ गेलै, आब खाना स्टार्ट भऽ गेलै हमर, सब कोइ खेनाइ शुरू कऽ देलकै। तब तक खाइ छी, बनल रहू ब्लॉगमे, अगाड़ी देखबै छी की हेतै। खाना खायल तऽ भऽ गेल, आब दही पड़ि रहल छै, एहिके बाद उठल जेतै, एहिके बाद आगूके कार्यक्रम देखबै छी अहाँ सबके। दही एते ठंडा छै, एकदम फ्रिज वाला दही। छुइते करेंट लगै छै। देखियौ एतऽ उठि गेलियै सब आदमी, छत पर भीड़ छै, एहि दुआरे बारी बारी से सब कोइ उतरि रहल छै। हमहूँ आब उतरब कनी देर मे, एहिके बाद देखबै छी अगाड़ी सबसे विशेष चीज जाहिके लऽ कऽ हमसब भोज खाय लए एलियै। और उ विशेष ई छै कि एतऽ दक्षिणा देल जा रहल छै, जकरा जे जते देने हेतै ओते लिखल जा रहल छै। और एहिके बाद हमसब गाम पर के लेल रवाना हैब। ये देखियो अखन अंधेरा भऽ चुकलै, हमसब भोज खा चुकल छी और जा रहल छी आब अपन घर। ओना तऽ हमसब आयल छलियै 4:30 बजे, लेकिन आदमी सब ओतऽ भोज खाय लए पहुँचल नहि छलै, ताहिके वजहसँ लेट भऽ गेलै, तऽ अंधेरा भऽ गेल छै अखन। और एहिके साथ एहि ब्लॉगके एतै हम खत्म करै छी। मिलब फेर कोनो नया ब्लॉगके साथ, तब तक के लेल बाय बाय।